जनकपुर धाम में विजयादशमी में लक्षित क सस्ता बाजार शुरू भेल अछि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ दशैं दियाबती आ छठि बाजार व्यवस्थापन मूल समिति जनकपुर धाम के गोपाल धर्मशाला में सस्ता बाजार संचालन में अनलक अछि। दशैं में सर्वसाधारण के सस्ता में एके ठाम में सब सामान उपलब्ध भ जाए उद्देश्य से सोमदिन से ही बाजार संचालन में आयल अछि। उद्घाटन कार्यक्रम के मधेश के उद्योग पर्यटन तथा वन मंत्री शत्रुघ्न महतो विजयादशमी जेहन पाबनि के समय हरेक वर्ष जकाँ अहू वर्ष परंपरा के निरंतरता दैत सस्ता बाजार संचालन आयल में खुशी व्यक्त केने छलनि। कते छनि ओ बादमे उपभोग कऽ लै छै तकर बादे ओ बुझै छै, तकर बाद ओ ओहिपर कमेन्ट आ प्रतिक्रिया दैत रहै छै। तऽ हमहूँ आग्रह करऽ चाहब ई जे हिसाबसँ एहि बाजारके एकटा निरन्तरता, एकटा हमरा सबके ई बाजार मात्रे ई सस्ता बाजार लगा दी, जनताके उपभोक्ता सबके हमसब सामान उपलब्ध करा दी, एकर इहे बात मात्रे नहि छै। ई चीज एकटा अपना सबके सांस्कृतिक हिसाबसँ एहि जनकपुरके इतिहास, अपन पहिचान, एकटा धार्मिक कही, सांस्कृतिक कही, हरेक हिसाबसँ एकरा महत्व छै। एहि दुआरे एहि मंत्री महतो उद्योगी व्यवसायी सब विभिन्न किसिम के समस्या भोगैत आबि रहल कहैत समस्या समाधानक लेल प्रदेश सरकार प्रतिबद्ध रहल बतौलनि। व्यापारी सब जे उद्योग खोलै छै, एहि बीचमे हमसब अपना मंत्रालयके तरफसँ एकटा इंडस्ट्री कॉन्क्लेव केने छलियै। एहि मध्य प्रदेशके लगायत अन्य जगह से सेहो सब उद्योगी सब आयल छलथि। हमसब हुनका सम्मान के लिए बात राखऽके अनुमति हमसब देने रही, अपन बात राखू, समस्या बात राखू। ओ सब एतेक गंभीर रूप से समस्या अगाड़ी रखलथि। उद्योग खोलऽ से लऽ कऽ आ जब तक ओ व्यवस्थितो नहि होइत रहै छै, अनेक जटिल समस्या सबसे अगाड़ी बढ़ऽ पड़ै छै उद्योगी सबके। कार्यक्रम में प्रदेश सांसद परमेश्वर साह उद्योगी व्यवसाय के कोनो समस्या भेला पर चुप भ क नहि आवाज उठाबऽ आग्रह केने छलनि। ओ सब हरेक किसिम के विभेद आ अन्याय विरुद्ध आवाज उठाल जबाक चाही हुनक कहब छलनि। अहाँ के साथ जे कोई बदमाशी करैया, अहाँ के साथ जे कोई विभेद करैया, अहाँ के साथ जे कोई जबरदस्ती करैया, ओकरा विरुद्ध में आवाज उठाबै कि नहि उठाबै? अहाँ सब तऽ संगठित संस्था छै। उद्योग वाणी संघ जनकपुर धाम के बहुत पुरान संस्था छै, संगठित संस्था छै, और ओकरा विरुद्ध में ये के चाहे बैंक होय आ लगायत के कोनो सेक्टर होय, यदि बदमाशी करे छै आवाज रेज तऽ करऽ पड़लै। ओहिमे एहि के पब्लिक अहाँके साथ छै कि नहि छै, एहि के राजनीतिक कर्मी अहाँके साथ छै कि नहि छै, संघ संगठन साथ छै कि नहि छै, ओहि टाइम में टेस्ट करब तऽ एहि के सुरक्षा अधिकारी अहाँके साथ है कि नहि अछि। तहिना जनकपुर धामक मेयर मनोज शाह निजी क्षेत्र के कारण उद्योग व्यवसाय क्षेत्र के सम्हारने बतौलनि अछि। सरकारी क्षेत्र तहस नहस भ चुकल अवस्था में देश के निजी क्षेत्र सहारा द रहल हुनक कहब छलनि। कि निजी क्षेत्र मात्र बाजार के धन्य छै दाइ, अखन तऽ सरकारी यंत्र में सब समाप्त छै। एखन ई बाजार में साल ट्रेडिंग, नेशनल ट्रेडिंग या खाद्य वस्तु से जे किछु उपलब्ध छलियै ओ आब नहियो काउंट केला से हेतै। अखन के अवस्था छै कि जँ निजी क्षेत्र नहि रहै तखन कोनो प्रकारके गवर्नमेंटके एहन कोनो संयंत्र नहि छै कि बाजारके कंट्रोल कऽ सकै। ताहि दुआरे निजी तंत्र ही एहि देशके अखन तक धानने छै। ताहि दुआरे एहि बात पर पुनर्विचार करहे पड़तै। तहिना धमसाक प्रमुख जिलाधिकारी सुरेंद्र पौडेल बाजार के आर व्यवस्थित बनाल जेबाक चाही बतौलनि अछि। समय क्रम संगे जनकपुरक बाजार के नया किसिम सँ व्यवस्थित बनाल जेबाक विषय में सोचल जेबाक समय आयल हुनक कहब छलनि। कार्यान्वयन भएको कारण हो। त्यसले गर्दाखेरि पहिलाको भन्दा जुन परम्परागत हिसाबले हामीले बजार गर्थ्यौँ त्योभन्दा अर्कै तरिकाले सोच्ने हो कि अब आगामी दिनमा। हाम्रो मेयर साहबले भन्नुहुन्थ्यो, अघि भन्न भ्याउनु भएन उहाँले, हतार छिटो कार्यक्रम सम्पन्न गर्नलाई भनेर, एउटा यो प्रदर्शनी र यस्तो व्यापार गर्ने कुनै निश्चित स्थल कायम गर्ने सन्दर्भमा मेयर साहब अगाडि बढिरहनु भएको छ। हाम्रो अनौपचारिक छलफल भइ पनि राखेको छ यो विषयमा, भूमि कुन उपयुक्त हुन्छ भन्ने सन्दर्भमा। कार्यक्रम में संघक अध्यक्ष जितेंद्र महासेठ उद्योगी व्यापारी सब विभिन्न किसिम के समस्या भोगैत आयल बतौने छलनि। व्यापारी सभक समस्या समाधान पर सरकार ध्यान नहि देने हुनक उपराग छलनि। राष्ट्र बैंक मार्फत गभर्नर्सज्यूलाई हामीले ज्ञापन पत्र बुझाएको थियौँ। अहिले हाम्रो जुन मूल पुँजी छन्, जुन हामी अहिले ब्याङ्कबाट लोन लिएका अवस्थाहरू छन्, त्यो लोनमा अहिले हाम्रो टर्नओभरको 25 देखि 40% प्रकृतिको हेरी 40% लोन मात्रै पाउने र जुन अहिले लोन हाम्रो ब्याङ्कको पैसाहरू लिएर जुन व्यवसायहरूले प्रयोग व्यवसायमा गरिसक्नु भएको छ त्यो अहिले तत्कालै अवस्थामा बजारबाट फिर्ता आउने अवस्था छैन।